चलू अभी आबे गेलियै इधर। ये हमर बाबू ताजमहल बनेने है इधर। ये हमर घर भेलै। चलू मेहमान। हाँ बोलू ना, नमहान गेला कहै छी। ये भौजी है। नमहान अहाँ ना हमर हो। गोर लागे, गोर लागे। खुश रहू। हमहूँ बौआ रे, गोर रे पीरी दाइ ना चाची के बैसल। गोर लागै छी कन के छथिन? भेलै ना। के छथिन? भौजी अहाँके है। बहिन के हम दियादनी भेली। तो हमरा दीदी होबा? हाँ। प्रणाम दीदी। खुश रह बौआ। मामा गोर लागै छी। ई के है? हमर छोटका बेटा। ओहो अहाँ के? हाँ। बड भतीजा सुंदर। भेलै हमर। आ बड़का फलेरिया वाला उम्हर होतै खेत है। मोटा उटा है की? फलेरिया भऽ गेल छी सौंसे देह। बोल ना, इलाज चलै छै होम्योपैथी के। हाँ। ए, सुनू ने, मनाउ ने। बोल। कहलियै कि जर्सी गाय जे कहने रहे से सासुर में देलक कि नहीं? कहाँ देलकै, कुछो नहीं देलकै। गाड़ियो कहलकै रहे तऽ गाड़ी पर नहीं बैठलकै, मोटरसाइकिल से हम सब अहाँ जाउ ने दूरा पर बैसू। देखै छियै अहाँ सब अपने गप में लागल ना, ना, छियै। हम आ एगो खाना बैठू के नहीं हम पात। बौआ के पठाबै छी, जा। बौआ लऽ जाउ। जा, मामा के चल बौआ, चल। चाय मामा के लऽ जाउ। चाय कहि दियनि दुकान पर से मंगा दी चाय। आइये। की भेलै? आ गाड़ी सकारले रहे से तऽ देने होयत। हम मोटरसाइकिल एगो देलकै ने, उहे पर तऽ बैठ के एलियै। आ ओहो सुनै छी सेकेंड हैंड देलक हन देने। नहीं नहीं, सेकेंड हैंड नहीं, नयका। आ? नयके 2 दिन चले नहीं रहे ओकर भाई, उहे गाड़ी आ दऽ। गाय सकारली से किया नहीं देलकै? अब की कहते, ओकरा नहीं देलकै, वहाँ झगड़ा करते बियाह शादी में। देखियौ लड़का वाला भऽ किया तब एहन गप अहाँ करै छियै? लड़का वाला तऽ छोट बच्चा के लऽ लै छै, जे मन होइ छै से बियाहे में तसला जाइ छै, लेबऽ के होइ छै से कहलकै हन अभी बाद में जे होते से देते। अच्छा ओ छोड़ू, कहने रही कि जे अथी बकरी कि दुनू कनिया पोसने छलैया तऽ कहलकै 4 गो बकरियो छै तऽ बिदागरिये में धऽ देबै, देलकै? नहीं नहीं, बकरी उकरी कहाँ देलकै? से सब बात रहत के तऽ अहाँ कहतियै ना तऽ हम ओ चीज कहतियै हुआँ पर। ए, आ भाड़ दो? भाड़ उड़ कहाँ देलकै, कुछो नहीं देलकै, ओनाहिते लऽ के एलै। किछो नहीं? नहीं नहीं। जेहन देवता होइ छै ओहने पूजा हुआ के चाही। अहुना हम दियादिन छियै। अच्छा कोनो बात नहि छै, अहाँ घर जाउ, हम कनिया के कोहबर में लऽ जाइ छी। चलू लेने आओ, लेने आओ, जे विधि उधि है से कऽ के आओ। ठीक छै, ठीक। छुला छन हमर तऽ तो दियादिन छियै। अब ई नहीं बुझिए कि आइ गौना होके चलि एलै हँ तऽ हमरा माथ पर बैस के तांडव करबै। हमरा लग ककरो नहीं चलै छै। हमर साउस लड़ैत लड़ैत हमरा से टीवी दऽ के चलि गेलै ऊपर, आ तो तऽ डेढ़ लीवर के खिखिर जकाँ छै। हमरा लग किछु नहीं चलऽवला छै। जहन बकरी सकारने रहू, गाय सकारने रहू माय बाप, तऽ पहिले बियाह कऽ के सब किछु साथे साथे पठा देने रहितियौ ने। आँ बुढ़ाबा के मन छौ बाप मतारी के। ई जे सोचने होतौ जे बियाह दान भऽ गेलै हमरा बेटी के तऽ आब गाय नहियो देबै तऽ चलतै की, से नहीं हुआ वाला छै। किया बजै छी अहाँ? किया नहीं बजै छी मोहतरमा? झाड़ू पकड़ आ चल झाड़ू लगा, जल्दी कर। अभी तऽ एबे करलियै, अभी झाड़ू। आहा, अभी अइले तऽ तेल मारि दियौ, तेल मारि दियौ सुता के तोरा। हाँ सब यहाँ से एना नहि होइ छै। ना तोरा यहाँ किछो एना नहीं होइ छै। तोरा यहाँ तऽ कनिया उतरै छै डोली से ओकरा तेल मलऽ लगै छै। जल्दी जल्दी भाग, जल्दी भाग। आ सुन, एहिमे कपड़ा छै एक बाटी हमरा बेटा के राखल, मोटका के और छोरा सुटा पिला के कपड़ा एक मोटा राखल छै, ई धो लिए। ठीक छौ? अगे रोज ना की पसारै छै गे? तोरा कोनो मारल का हुआ? तोरा कोनो मारल का हुआ? तब मेहंदी नहीं छूटला हुआ तब छूट जाता काल खान। गोबर जहिना पाथा पड़तो ओहि गाय के तऽ मेहंदी अपने छूट जाइ छै। हमहूँ बड़का घर के रहियै, जे जे मांगलकै हमर से से हमर माय देलकै। हाँ लेकिन एतऽ एलियै तऽ गोबर उठाबऽ पड़लै। जा देखियौ बाते बात में रहि गेलियै, आरो काज पड़ल छै। बाहर बाहर जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर। देखियौ अखन तक ले अंगने बहारै छी, कपड़ा कखन धोतै, बर्तन राखल छै। आगे आबते अयलै आ ठुनकऽ लगलै। देख विध होइ छै, हमरा सब यहाँ विध होइ छै बौआ रे, विध छू लिअ, हम अच्छा, अपने दीदी, कऽ लेब। हाँ ई सब बर्तन महीना दिन के कि 1 साल के ई गंदा कैला यहाँ पर रखने छी? बौआ रे हमरा ओतऽ विध होइ छै। कोन विध? इएह सब, इएह सब विध होइ छै। बारहन छुआ के, कपड़ा छुआ के, पानि भरऽ के, बर्तन बासन, आ तकरा बाद तऽ 1.25 महीना तक तेले मल के सुतल रह। हमरा सब एहन एहन रीति होइ छै। तोरा गांव में जे रीति हो, लेकिन हम ई जिंदगी में पहिला बेर देखे छियै कि कनिया के हाथ के मेहदियो नहीं छूटे है कन, आ ई गंदा बर्तन दै है। आ देखे छियै, देखे छियै। मेहदियो छोड़ाबा के एकटा देखे रीत छै। छियै, ई लागे है कन केकर गोत तोत वाला उहो सब कपड़ा है भरि के रखने। ई सब हमर बहिने धोतै। तऽ बहिन होइ छै तऽ की करबै? के तऽ तोरा गांव में एहने विध होइ है? हाँ, एहने हमहूँ लेबो तऽ एहिना भेल रहै। कि नया दुल्हन के लोग आराम दै है कन, घर में लगे है कि हवा बसात नहीं लगे। तू कैसन छा जे हमरा बहिन के ई देखत बढ़नी हाथ में देने है कन, आ ई लागे है कन केकर हगल मुतल वाला कपड़ा सब देले है खींचला। तू खिंचा ने कपड़ा सब। ओहो, एतने दर्द होइ छौ बौआ रे, तऽ बहिन के जै पालकी पर लेलही ताही पालकी पर लके चल। आहा, जब ई जे दहेज लेलही तभी ने शरम होलो, इएह कपड़ा धोए हमर बहिन एकटा सरल मोटरसाइकिल की दऽ देलकै, गाय गछलक से नहि देलक, बकरी चारिटा गछले रहे से नहि देलक, तकरा बाद कथी कहै छै पलंग कुर्सी रहे स्टील वाला सकल से नहि देलक, किछो तऽ देबे नहि करलकै हुआ। लुत्ती लागल घर के जे अलग हुआ तऽ इएह सब करतौ ने। तेल मल के सूता वाला एतऽ नहि लायल गेलै एकरा, बुझले? तऽ तू अपना दियौर के जनमेली हमरे भरोसे कि बड़ा पैसा देते दहेज देते। हमर सास ससुर मरि गेलै तऽ 9 टके रहे हमर देवर, ओकरा पोस पाल के एते बड़का केलियै, पढ़ेलियै लिखेलियै, सब किछु केलियै। हँ, तऽ पुतोह जकाँ करतै ने तऽ की करतै? देख, हम ई सब नहीं अत्याचार अपना बहिन पर करे देबा, नहीं हमरा सह पेबो ई तऽ सब। लाजो, तऽ लाजो। ल किया जेबो? लाजो नहि कहै छी। भैया जाय दो। नहीं कहे नहीं दा, एते जल्दी हम चुप नहीं आराम से हो सके छै। हम पंडित जी के बोला के लाबै छियै, आ जे शादी के नहीं है कन तकरा बोला के लाबै। ऊ कथी? पंडित जी अगुआ छै तऽ की फटा के मार चुतरा से खा जतनि। पंडित जी अगुआ बनलखिन हँ तऽ फटा के मार हुनका चुतरे पर से कहतनि। हमरा नहीं ऐसे टेंशन छै, जे सरकार नहीं है बाप तारी से दऽ दिअ, तकरा बाद डीह बाइन बन के रहत बहिन घर में। न तऽ एना नहीं किया चुप रहत। रहबै? हम पंडित जी के बोला के लाबै छी। ए नहीं कहै छै। ए मगे जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर। रोदना पसारे भर रात बिदागरी में कम ले होबे, तखन तक ले इच्छा नहीं पूरा भेल होगा। आखिर नीक जकाँ ससारिया। हाँ, जल्दी कर, बर्तन में जल्दी कर, कपड़ा दो। कह दै छी दीदी। कि दनी अलै महारानी हमर देवरानी, तकरा पलंग पर हिलोरा लगा देबै गे। कहै छै ने दियादनी छियौ दियादनी, हमरा एहन दियादनी जिला जवाब में नहीं भेटऽ वाला छौ। दिन ससारबो, रात ससारबो, समय भेटतौ तऽ एक बेर और ससारबो, बुझले? जल्दी कर, खाना बनाबै के छी। पंडित जी एनी आउ तऽ। हाँ, की भेल बाजू ने यौ, अहाँ एते धर पर नहीं जाय तू किया ई सब लऽ के दै छै? ई सब छोड़ जा। एनी सुनू। हाँ? ए, की ई भेल? देखियौ तऽ हाँ? अहाँ के गांव में ये संस्कार है कन? ए, ई सब की हम देखे छियै? ई सब कथी भऽ रहल की है? देखे छियै? देख के तऽ हमरो माथा चक्रिया है कन। कथी भेलै यौ? यौ मम्मी, भात में तेल लड्डू आर खा दे ना, खा जा। है तू पहले मुंह बंद कर, पहले हमर बात कहानी पूरा। खाजा मूंगा खेबही? हाँ। हाँ, खाजा मूंगबा खाई है। दै छियौ कनि देर रुक। हाँ, की कहै छी पंडित जी बाजू। ए, ई हमरा जे से के अथी बड़ा धरफड़ में बोलल अहाँ अगुआ छी? हाँ। बियाह करेने छी? हाँ। अहाँके काज खतम यऽ, ड्यूटी पर लैके कर तऽ हमर दियादनी छी हम तऽ ई हमर मैटर छी ने। अहाँके टांग उठा के आना जरूरी छलै? अहाँ तऽ बियाह आब करा देलियै। अहाँ केहन बात करै छी? हम एहि गांव के समाजो ने छियै ये। समाज एगो छी। पंडिये जी नहि ने छियै? अहाँके घर में केओ है? ई बचिया के जैसे हम बियाह करेलियै या तऽ एकर माय बाप हमरा कहतै ना से अहाँ जे से पंडित जी केहन घर में बियाह करा अच्छा देलियै? ठीक छै, अहाँ अगुआ छियै, बियाह करा देलियै, आब अपना घर में चलैया तऽ बर्तन नहीं मजतै, कपड़ा नहीं धोतै, कथी खाना नहीं बनतै तऽ के कऽ देतै से कह। ये सबटा चीज करतै। पंडित जी एनी आउ, पहिले ओकरा से पूछियौ कि ओहो केकरो बेटी होतै, केकरो बहिन होतै, ओहो पहिला दिन आयल होतै शादी कऽ कऽ, तेना ही नहीं गंदा कपड़ा देने होतै हम तऽ धोए। पहिला रे बोहक पोता, बड़का बड़का खाजा मूंग में लड्डू खेबे, एतऽ माथ पर राख झोकायल है। जो जो जा जा दुआर पर जो जो सारा दुआर सब। अहाँ जे है से अहों जे है से केकरो जे है से बेटी यहाँ बनि के यहाँ पुतोह बन के आयल होगा, इहो जे है से एलखिन या एकरा जे है से 4 दिन 5 दिन जे है से रहे दियौ, चौठारी के बाद अहाँ सब काज कर दियौ। हमर पुतोह नहीं छै पंडित जी कि हम 1.25 महीना 4 दिन एकरा चूल्हा नहीं छुअ देबै। दियादनी छियै दियादनी, वहाँ हमर दियादनी छी। हाँ, कि से आधा लेतै तऽ आइ पालकी पर से उतरलै या चूल्हा में आँच लगाबऽ। तऽ अहाँ जैसे 4 दिन रह जइयो, घर के काज ये घर 4 दिन अहाँ कऽ लिअ, घर के काज। से किया करबै? जहिया से पाटीदार चलि एलै, तहिया से हक हिस्सा सब अलग समझू। तुम रे बटतै कहियो, लेकिन दिमाग में तो हो गेलै ना। हाँ, दिमाग में भऽ गेलै कि पाटीदार चलि एलै, सब काज करब। हम ई सब देखै छियै, किया कि जे है कन एकर एकदम शान बहुत है कन, अथी देखै छियै। ए तऽ केकर कमाइ खाइ छी? अपना शान के कमाइ खाइ छी आ शान से रहै छी। ये सब सैं के कमाइ खाइ छै, तऽ एना नहि करै छै। नहीं ना। नहीं ना यार। हम जब बहिन के छोड़ देब एकरा पर, तऽ हमरा बहिन के सिरिंज लऽ के खून खींच ले। एना हम नहीं छोड़बै। कहाँ गेली कुटुम? ओकरा बोलो पंडित जी। यौ, ए कुटुम। की भेलै? यौ, आउ, अहाँ से हमरा कुछ गप करे के है। बाजू ने, की भेलै? समझाइए वहाँ है पंडित जी। देखू, हम अहाँके कहै छी, अहाँके जिंदगी जे है से भौजाइए लऽ के नहि कटत। अहाँके जिंदगी अपन जे है से पर परिवार, अहाँके कनियाके लऽ के कटत। अरे, तो घर के काज काम नहीं करते? अयो, तऽ करते, हम कहाँ देखियौ कहै छी देखियौ नहि एकरो करतै। हम अहाँके समझाबै छी, नीक बात हम समझाबै छी। यौ, हम बहुत बड़ा दुनिया देखने छियै, तैं आइ ई अवस्थामे छियै हन। भौजाइ लऽ कऽ जीवन अहाँके नहि कटत। अहाँ ऐसन करू, अहाँ अपन कनियाके लऽ कऽ कुछ दिन ला बाहर चलि जाउ, ठीक छै? जब माहौल शान्त हो तऽ अपन चलि आउ घरे। ठीक है, कथी करबै? नहीं घर में शांति। शांत की हेतै पंडित जी? जहिया बंटवारा भऽ जेतै, तहिया चलि अतै। रे बाटल भाई पड़ोसिया दखिन, तहिया हमरा नहि रहतै। हम तऽ केसकट्टा छोड़ाबऽ वाला ओहन औरत छी जे केसकट्टा छोड़ा देबै। देखै छियै केना करे, अहाँके कनियाके जिए नहि देत। लड़की के भाई सही नहीं। कहै। नहीं तो, नहीं तो ठीक है, हम बाहर लऽ के चल जेबै, दिल्ली लऽ के चल जेबै। ना। हम सबके चलि बाहर। जेबै तऽ हम झखबै, बाप रे बाप, झखबै हम जे हमर देवर बियाह कऽ के ललै आ चलि गेलै सुपनेखिया के मंदोदरी के लोक। नहि कहै छी, लऽ के चलि जाउ ने। चल गे, चल। आउ ना। चल, नहीं हमरा रहे के घर में, चल। ए बच्चिया, अहाँ एम्हर आ। चल चल चल। हाँ, फालतू करऽ कुटुम। के एम्हर आ। ए जो बौआ, एम्हर बबुआ, आ। जो, जो। चलू चलू। जो। कुटुम, जैसे इनका- हमरा बहिन के जहाँ हो तो वहाँ लऽ जाओ। लेकिन खुश रखबै। बाप रे बाप, नाक के बाल चलि गेल। हमरा तऽ असगर हमरा डिहो रानी बनऽ के आदत। 2 लीटर दूध जे पियै छी दिने राते मिला के, दोछिया देखतियै तऽ दियादनी छलै ने, ओकरा तऽ फट से टीस मारऽ लगतियै। आ फेर असगर भऽ गेलियै, देवरके बियाहो भऽ गेलै, समाज देखियो लेलकै। कहबै दिल्ली लगली, रोटी बनाबऽमे दिक्कत होइ छलैए, ताहि लए असगर फेर डिहो रानी रहबै। हमरे नाम छै ललिया।